जल घेर मालकानगिरी लगाण वर्षा हेतु जिलार विभिन्न स्थान में जलबंदी परिस्थिति होइछि। जिलार पोटेरु ग्राम संपूर्ण रूपे जलमय होइथिबा बेले ग्राम मध्य प्राय 5 फुट उच्चर जल प्रवाहित होइछि, जाफल मालकानगिरी कालीमेला यातायात संपूर्ण रूपे बंद रही। से भली जिलार तामसाठारे मध्य रास्ता उपरे पानी आसिबारु यातायात बाधाप्राप्त होइछि। तामसा गाँ निकटरे एक घर मध्य फसी रहिथिबा 3 जनଙ୍କୁ अग्निशम बाहिनी उद्धार करिछि। विभिन्न स्थान में गछ पड़ा सह व्यापक क्षयक्षति होइछि। जिलार आरटीओ ऑफिस रे किछि लोकंकु प्रशासन पक्षरु खाद्य सामग्री प्रदान करा जायछि। प्रशासन पक्षरु संपूर्ण सजग थिबा बेले पुलिस टीम मध्य विभिन्न स्थान में मुतयन होइछन्ति। समान रूपे जिलार विभिन्न नदीर जलस्तर वृद्धि जोगु कालीमेलारू पड़िया मालकानगिरी जयपुर सह विभिन्न स्थान को यातायात बंद रही। मालकानगिरी अब्राहम कुमार सेनापति रिपोर्ट न्यूज अलर्ट 24x7।